जी आइ हमसभ एहिठाम हनुमान नगर कंकाली नगरपालिकाके गेटपर देख रहल छी जे शिक्षक संघके आन्दोलन छै। तऽ आइ धरना कार्यक्रम एहिठाम छै। काल्हि विज्ञप्ति सेहो निकलल रहै, तऽ ओहि सम्बन्धी किछु हम बातचीत करब। तालाबन्दीके कार्यक्रम सेहो रखने छै हिनकर। तऽ सर सब अपने सबके देखलियै काल्हि विज्ञप्ति निकल रहै जे मिलापत्र भऽ गेलै, पुनः देखै छियै आइ बैसल। सर नमस्कार। विद्यालय कर्मचारी बाल शिक्षक संयुक्त आंदोलन समिति के हम अध्यक्ष इंद्र नारायण राउत। काल्हि हमसब कोनो प्रेस विज्ञप्ति मे हमरा सबसँ कोनो छलफल भऽ कऽ नहि निकालने यऽ। हमरा सबके समझौता नहि केलहुँ हमसब किछो। हमरा सबके वास्तविक बात आयल जे सहमति करू, तऽ हमसब एकेटा बात कहलहुँ जे हमरा सबके अभिभावकके रूपमे शिक्षक महासङ्घ अछि, हुनके उपस्थितिमे हमसब जे छै से कोनो भी समझौता करब से कहैत हमरा सबके कार्यक्रम यथावते राखलहुँ। आइके कार्यक्रम हमरा सबके तालाबन्दी छी आ हमसब पत्रकार सम्मेलन कऽ कऽ हमसब तालाबन्दी कार्यक्रमके ग्राह्यता देब। एते हमरा सबके कार्यक्रमके शेड्यूल छी आइ। तऽ हमसब शिक्षा अधिकृतसँ बात भेलै तऽ कहलकै जे मेयर साहब प्रशासकीय अधिकृत सबसँ बात भऽ गेल छै जे मिनी परिषद हेतै, ताहिके बाद हुनकर सबके राखल छै सैलरीवला जे पैसा छै राखले छै, तऽ बिना परिषदसँ पहिले नहि भऽ सकै छै, से बात कहने रहै। तऽ अपने सबके केना ई सब? हमरा सबके परिषदसँ कोइ लेनी देनी नहि छै। हमसब कर्मचारी छियै, कर्मचारीके काम बापतके जाला माँगै छै। कर्मचारी परिषद तऽ विकासके लेल छै, परिषद रोडके लेल छै, सड़क की कहै छै माटिके लेल छै, मन्दिरके लेल छै, भवनके लेल छै, लेकिन हमरा सबके लेल परिषदके आवश्यकता यदि रहितै तऽ करोड़ो करोड़के कार्यक्रम बिना परिषदोके केलखिन हेँ। ताहि दुआरे ई एकटा हमरा सबके कार्यक्रममे ई झूठ फूसके मुद्दा लाबिके देखाबैए आओर ई सही सत्य बात नहि छी जेकि परिषद परिषद ई सब हमरा सब लग नहि आयल अछि। तऽ आइके प्लान की छै अपने सबके? यदि एहिठाम मेयर साहब प्रशासकीय अधिकृत नहि एतै तऽ अपने सब की करबै? सर हमसब पहिले पत्रकार सम्मेलन करबै, त्यसपछि गेटमे ताला मारबै। एहिसँ पहिले हमसब पटक पटक मेयर साहब लग गेल छियै, धरनोमे बैसल छियै, तऽ ओ अषाढ़ 10 गतेके टाइमो लेने छलखिन। जखन ओसब हमरा सबके बॉर्डर टाइम लेने छलखिन, ई साथी सब हमरा एहि नगरपालिकाके बाल शिक्षकके अध्यक्ष बनेने छथिन। हम सब साथीके नमस्ते करै छियै। ओ साथी सब तऽ हमरा जिम्मेवारी देने छथिन। ओ जिम्मेवारी हम गेलियै मेयर साहबके कहै लए, सर हमरा सब साथी कहै छै अहाँ पटक पटक झूठ बात बाजै छियै, टाइम दऽ रहल छियै। हमरा कहै छथिन ठीक छै ठीक छै, अहाँके ठिकेदार बना देने, अहाँ ठिकेदारी करै छियै। कतऽ तक सम्भव ई बात मेयर साहब उचित ठिकेदार ओ हमरा किया कहलखिन? हुनका हम ठिकेदार नजर आबै छियै? मेयर साहब हमरा ठिकेदार कहिके सम्बोधन करै छथिन। दोसर दिन हमसब फेरो निर्णय करलियै कि हमसब फेरो कोनो टर अटेर डेली बाइ डेली अटेर करै छलखिन। ठीक छै, हम अहाँ सबके परिषद करब। कोन परिषद करथिन? 79 80के परिषद तऽ भऽ गेल छै, हमरा सबके झुकियाबै छथिन। ई करोड़के करोड़ पैसा लगा रहल छथिन जतऽ ततऽ, हमर सबके वास्ते परिषद चाही? ई कतऽके ओ हमसब बाल विकास छियै तऽ एकर मतलब किछु नहि बुझै छियै? वहियत बात करै छथिन, थरकाबै छथिन। ताहिके बाद हम ज्ञापन पत्र दै लए गेल छलियै तऽ मेयर साहब हम अहाँ सब लग वीडियो देखा देब, वीडियो बनेने छै। एकटा विद्यालय कर्मचारी फोटो खिचेलखिन, ठीक छै, हम तऽ हुनका सङ्गे फोटो खिचबै लए नहि ने गेल रहियै, ओ कुर्सीके फोटो खिचबै लए गेल रहियै। हमरो सबूत सी डी ओ साहब जे माँगितथिन से फोटो खिचबै। ओ हमरा कहै छथिन भाग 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 भाग। ओ बार बार अपमान करै छथिन। की सोचिके अपमान? नगर प्रमुख छथिन तऽ गलत बात बाजि देथिन? राणा शासन नहि चलै छै, एखन प्रजातंत्र चलै छै, ताहि दुआरे गलत करनाइ। ताहिके बाद काल्हि प्रेस विज्ञप्ति निकालि देलखिन, हमसब कोनो समझौता नहि करलियै। की सोचिके ओ प्रेस विज्ञप्ति निकाललखिन? हमसब कीड़ा मकोड़ा छियै? हमरा सबके बिना सलाहके ओ सब निकालि लेलखिन। पूछू, कीड़ा मकोड़ा जेना डिसीजन ओ खुद लए लेलखिन, अपने बिना सहमति अपने निर्णय खुदे काल्हि विज्ञप्ति पेश कऽ देलखिन। कोन हमरा सब आब कोनो दिस नहि जेबै, हमरा सबके तलब चाही। सब सरकारसँ जतऽ ततऽ हमर सबके ई वीडियो जेतै, हमसब रिक्वेस्ट कॉल जोड़िके रिक्वेस्ट हुनका करै छथिन, ई नगर प्रमुख केहन छथिन?